हेलो यूट्यूब व्यूअर्स, हम छी सप्तरी के छोरा और हम लोग गेल छी अहाँ सबके बीच में एक वीडियो जे अहाँ सब देख के हैरान भऽ जेबै। जी हाँ, हम सऊदी अरेबिया के बात कर रहल छी और ई वीडियो हमर शुरू से अंत तक जरूर देखब। धन्यवाद। इस्लाम में दो ही शहर के सबसे बड़ा पवित्र माने छै, मक्का और मदीना, जे सऊदी अरबिया में छै। यहाँ पर प्रत्येक साल में लाखों करोड़ों मुस्लिम और हज पे आवे छै और दुनिया के 13 नंबर के स्थान में ई देश का नाम आवे छै। सऊदी अरब के आबादी 3 करोड़ 30 लाख के करीब छै और सऊदी अरब के राजधानी रियाद पड़े छै। सऊदी अरेबिया पूरा विश्व में रेत, तेल और शेख से परिचित छै। सऊदी अरेबिया एक दुनिया के सबसे बड़ा देश छियै, जहाँ पर एकोटा नदी, नाला, कुआं नहीं छै, सिर्फ रेत ही रेत, बलुआ ही बलुआ छै। सऊदी अरेबिया में इस्लाम धर्म के खिलाफ जे भी कोई गलत बात बोले छै तो ओकर सिर्फ सजाए मौत सुनावे छै। सऊदी अरेबिया में दुनिया के सबसे बड़ा ऊंचा बिल्डिंग बना रहल छै, जे 2019 तक में बन के तैयार भ जेतै। एहि के ऊंचाई करीब 1 किलोमीटर से ज्यादा हेतै और वही टावर के दुनिया भर में लोग द किंगडम के नाम से जानते हैं। सऊदी अरेबिया एक जवान देश छै। यहाँ का 47% आबादी 24 साल से कम उम्र का छै आ जबकि सिर्फ 5% आबादी 60 साल से ऊपर के छै। और सऊदी अरेबिया में इस्लाम धर्म के सबसे पवित्र स्थल मक्का और मदीना के मानल जाय छै। मक्का शहर में मौजूद मस्जिद अल हराम, जेकरा द ग्रैंड मॉस्क सेहो नाम से जाने छै, जे कि दुनिया के सबसे बड़ा मस्जिद छियै। एहि मस्जिद में करीब 9 लाख लोग एके बेर में आबि सकै छै, समा सकै छै, जेकरा बनावे में 100 बिलियन डॉलर खर्च भेल छै, जे कि 6,45,805 करोड़ के बराबर छै। सऊदी अरेबिया के राजकुमार यानी प्रिंस के पास में हीरो से जड़ल मर्सिडीज कार, जेकर दाम 48 मिलियन डॉलर यानी 310 करोड़ 33 लाख छै। ओहि गाड़ी के सिर्फ छुबै के लागी 70,000 तीरऽ पड़ै छै। सऊदी अरब मौत के सजा सुनावे में विश्व के 4 नंबर के स्थान में आवे छै। सऊदी अरेबिया में काम करे वाला कामदार 80% विदेशी छै। ज्यादा से ज्यादा कामदार तेल आ गैस सेक्टर में काम करे छै। इस्लाम में दो ही शहर के सबसे बड़ा पवित्र माने छै, मक्का और मदीना, जे सऊदी अरबिया में छै। यहाँ पर प्रत्येक साल में लाखों करोड़ों मुस्लिम और हज पे आवे छै। सऊदी अरेबिया में कोनो संविधान नहीं छै, सब पवित्र कुरान आ पैगंबर मोहम्मद के ही सब अपना कानून माने छै। अहाँ सबके हमर वीडियो केहन लागल? यदि नीक लगल है तो लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर कर देब और नहीं नीक लागल है तो हमर कमेंट बॉक्स में जरूर बता देब। धन्यवाद। सप्तरी के छौरा।